बाप रे बा, एते रात भऽ गेलै, अखन तक नहि एलै आदमी। कतऽ रहि गेलै? देखिए के कतऽ रहि गेलै। दीदी, ये दीदी, ये उठू ना। कहलिए कि भाई अखन तक नहीं एलै ने। नहि एलै। ना गे मैं गे, दीदी उठू ना। ये की करिए, सबके तऽ नीने बतायल छै। एहि मनसँ कतऽ रहि गेली की जानी। ई देखै बुढ़िया के, कुंभकर्ण के बहिन के। ई कुंभकर्ण के सहोदरी बहिन छै। एकेटा गदिला छै आ ई बुढ़िया सब ठिठुआइ छै आ ई बुढ़ारी वयस में ई लऽ के सुतल छै। और लोक मरक जरक एकरा कोनो मतलबे नहि छै। आ ओतबे नहि, ई पन्नी बान्हि के सुतल छै ताकि हवा नहि एकरा मार दै, सीपा मार देतै तऽ मुँह कान टेढ़ भऽ जेतै, लकवा मार देतै। तें देखियौ तऽ, बाप रे बा, एकदम ढेकुरी लगा के ई बुढ़िया सुतल है सनगोई जकी कि कहीं ठंडा नहीं मार देवे एकरा। बाबू ओ बाबू, एको रत्ती ई बुढ़िया के टेंशने नहीं छै। मस्त अपना पैदवी पकड़ने रहै छै। ई जगह नहीं छूटऽ के चाही। पकड़ले रहिए बुढ़िया, मरबे तऽ लही उठा के लऽ जइए। कोनो टेंशने नहीं छै एकरा। माय, माय, ये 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 सुनत ना? की? इम्हर छियै, इम्हर इम्हर। सुख के नींद सुतै छथि, हिनका किछु नजर नहि अबैत होतै एखन। की? कहलियै ने कि बेटा अखन तक नहि अलै ने। तऽ है तऽ की करी अहाँ? होतै कतहु, आबि जेतै। आबि जेतै। ये सुनत ना माय? ये बहुते रात भऽ गेलै। तऽ हम की करियै? कतऽ होतै, आबि जेतै। एते रात में कतऽ होइथिन? आबि जेतै, जा सुतऽ ग। सबके तऽ मलेरिये धैले छै। जाइ छी अपने कतौ, देखै छी कतऽ। देखियै कतऽ कतऽ खोजियै हम, कतऽ जइयै एते रात में? दीदी से पूछली, ओ कहै छथिन हम नहि जानै छी। कतऽ देखियै, कतऽ नहि, की जान गेलियै एते रात के कतऽ गेलै। ये कहाँ छी यौ? यो नहि सुनै छी? आइ एते रात के कला हल्ला केने छी? आइ अपनो नहि सुतै छी ने ककरो सुतऽ दै छी। हाँ गे कुंभकर्ण के बहिन, तू चैन के नींद सुत ना। हमर साय कतऽ गेल कतऽ नहीं, तोरा की टेंशन छौ? ये आबू ना। छिपते नहीं छी मनसा, कतऽ हम जोइए? ये कतऽ गेलौ? कतऽ से बजलै? ये मे गे, ये मे की करै छी अहाँ? आँय? हवा लगैया? हम जो होइ छी दूरा दरवाजा झाँप जो लगै। होइए। माँ के पाला के बारे में तो नहीं पता हो। हाँ, अहाँ के पाला लगैया? उठू त, उठू ना। नहीं नहीं नहीं। ई देखियौ त, ई कार्टून में घुस के की झाँप करै छै? लगै। मनसा के झाँप न गए। क्या झापू? निकलू बाहर। गे, माघ के पाला बहुत खतरनाक होय है। हाँ त बुझाली? सब के पड़ै छै ई पाला। समाचार में सुन लिए हन जे 6 आदमी के मार देलकै हन आ जहिना मारलकै तहिना ओकरा अंग के टेढ़ कऽ देलकै हन। तू चाहे छा कि हमर से के पाला मार दिया? झप न गए, बाप रे। रे मोनी मचरा, बाहर निकल न। आय? बाहर निकलू ना ये। अरे तऽ कहाँ जा कम रह गे? घर में ना। एको गो हौ का कम्बल? त अहाँ त ई कार्टून में घुसि अरे आयल छी। एकटा कम्बल है बुढ़िया हौ दफाने। तू ठिठुआइत रहै छ, हमहूँ ठिठुआइत रहै छी। उठू ने, हमरा एकटा बात रहै कहै। यहाँ कार्टून के तोर में सिपा नहीं लगै। सुनू ना, उठू ने, एकटा बात कहै छी। कहलहुँ कि अहाँ तही में नुकायल छी। हाँ। आँय? आ हम अकेले उमर ठिठुरै छी। हम कतऽ जाउ हमरा जे कहीं मार देते हवा तऽ हम की करब आय बाप रे निकालू ना नहीं हमरा हवा मार देत की मैं ना हाँ बड़ा गहरा नींद में सुतल छथिन तऽ कम्बल लऽ लेतियै ने मैं तऽ आधा रात सुति रहलथिन अपन आधा रात ठीके हम कहै सब छै। सुततियै कम्बल में की ठीके कहै छै चलू ने जल्दी ला खींच का के नहीं मुड़ी तोरा घुसलै एहिमे हाँ बाप रे गे पाला खसै है गे हम्म हटा इधर ओने पाला सबके लगै छै ए एमे रख दियौ केना घुसि गेला इधर ला हाँ चल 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 बढ़िया ज्यादा फन्ने हो जकरा भोग नहीं हुए देबै कमल जा चुपे चापे चलू ना होप काटा वाला आदमी के नींद बड़ पातर होइ अच्छा छै पारो नहीं आगा पारो ना हाँ बाप रे पैसा नहीं पड़ल है खेत में जल्दी के अहाँ नहि घिचब ई खेत में हम नलजन पकड़ने छियौ चुपू नहि गे अरे लाला टेन बुता के रखम रानी तोह के पाजरिया लाला टेन बुता के रखम रानी तोह के पाजरिया मेरे औरत महोदय जी लभ का उद्घाटन कीजिए। एते राति भऽ गेलै कहाँ गेलखिन हन अभी तक नहि एलखिन हन आँय ससुरारिमे कहीं एते राति तक घुमलै हन जमाए भऽ के आँय बताबियौ कहाँ जइए हम खोजै लए आँय बताबियौ तऽ एक तऽ माघके जाड़ आ ठुठरै छी मायओ सुति रहलै हन भाइयो भाभी सुति रहलै हन आ बतैयौ हम कतऽ जइए आब तऽ एकरा एते शौकसँ हम किनली हँ 100मे कि कपड़ा खींचम आ तब एकरा देखियौ एतऽ छोड़ि देलकै हन एकरा तऽ मोन कोइ होइए चोरिए कऽ फेंक देतै। बाप रे गे मगिया तू केना कर छा गे बाप रे बा आ ये बाप रे एतऽ की करै छियै ये ई सुतै के जगह है जे ई सुतल छियै एतऽ के झापना के झापना के गे सीपा किया मारत अहाँके के घर नहि है सुतला जाय अहाँ एतऽ सुतल छियै गे घर के मार ना गोली खेंगरा है एके गो सब खेंगरा जो बारने रह ये बतैयौ तऽ लोक सब की बाप रे। कहतै कि जमाय भऽ के एतऽ सुतल है आ या उठू ने ये घटना के हम हवा मार देत के नहीं मारब, चलू। गे छोड़ ना के चलू ने नहीं हवा मारत चलू ने सीपा मार देत गे सिपा मारि ठंडा के दिन में लोग सटि के सुत हटि के एतऽ पर सुतल छी बाप रे खेंगरा नहीं हो नहीं सिपा मारत खेंगरा हो ओढ़े वाला हो ओढ़े वाला माइ ले ले एकेटा है तो फिर माई लेने है तो फिर माई से केना लेबी तो बुढ़िया पहले से अजबार नहीं है ये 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 चलू ना। ये गे मोगी हम कहाँ जाम के चलू दुनिया से खेंगरा मांगि लै छी बुढ़िया खेंगरा देते जे हाँ देतै हाँ देतै हम मांगि नहीं देतै कि ना उठा के लऽ लेबै, चुपचाप चलू उठा के लोए भी हाँ मैं सुतल है नहीं देतो गे बुढ़िया अजबार नहीं है कन नहीं अजबार नहीं चलू देखू ना देखू ना बाप रे बुढ़िया दै वाली है खेंगरा उ तो अपने ओरी के घर में आल रहा है बाप रे ये देखी ये माई तो उघारे सुतल है कहाँ है खेंदा ये मैं बुढ़िया कहाँ रखने है गे इहो से बुझाए खेंगरा गायब हो गेल है गे लगे कोई चोरवा चोरा के लऽ गेलै खेंदा ये नहीं गे हमरा लगे हो कि तोहर कहीं भैया भौजी तऽ नहीं लग रहो हाँ, ठीक है, चलू तऽ देखै छियै। चल देखै छियै कोनो वहाँ पर गए भैया तऽ भैया भौजी और नहीं है। देखी तोहर भैया भौ जाय के ये खेंगरा लऽ के बुढ़िया के छीन के लऽ के चलि एलो हन चुपचाप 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 ए, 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 कथी ला खाना घिचे जागा ए, फेर घीच लेलक फेर खर्रा घीच लेलक जे रातों में चैन से नहीं सुते नहीं छी क्या खींचे छी कमल दिया ना की बोला गे के बोला और के गोठा लगैया हमरा नहीं लगैया हमरा अपने ठंडा लगैया रात में चैन से नहीं सुते। गए तोरा नहि घिचाब देखी हम केना घिचै छियै खेंगरा छै चल तू तू खाली देखैत रही। कथी ला खेना खेते जाके कथी ला खेना ये ठंडा लगैया। रातो में केनी रहै छी बा। देखी के उधर जाके देखला कहीं तोरा से भऽ जेतौ। देखी ना, देखी, चलो उधर। के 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 रातो में केनी रहै छी। तोड़ि देलक ये तू बजल खसल खेंदा के। सुइत रही जा जा। दर्द के लागी देख। चदरा में अदरा मना लिहल जाए, चल चदरा में अदरा मना लिहल जाए। आज हमहूँ सुतब, तू सुत, आ गोर फसाई लिहल जाए। आ चल चदरा में अदरा मना लिहल जाए। बाप रे बाप, केहन जार लगलै के माय। हमर खेनरा के लऽ गेलै। अगे माय गे माय, बुझाइ लऽ गेलै की की खेनरा। केहन जार लागल देह पर से, खेनरा के उठा के लऽ गेलै। देखिए कनि, के लऽ गेल खेनरा? ढोरबा, बाप रे बाप, कते जार लगै छै। के लऽ गेल रे ढोरबा? रे रे ढोरबा। के छै गे? रे। के छै? रे, हमर खेनरा के लऽ गेलै? आय? खेनरा। खेना? हाँ। ए, के लऽ गेलै खेना गे? रे, जार लगैया रे। जा, हमरा अपने जार लगैया। ये ये ऑटो वाली। हाँ। उठू ना। की भेलिए? मैं खेनरा खो जाइ है। खेनरा? हाँ। हमर खेनरा की भऽ गेलै? ओढ़ने छलियै से ये। हाँ। बुढ़िया के खेंगरा तऽ अपने सब लायल छलियै। ओके, अपना से तऽ ले रही, लेकिन अपना लंग से के लऽ गेल गे? की जाने गेलियै। जे हमर खेनरा लऽ गेल होतै ने, ओकरा भरि दिन नचनी भऽ जेतै। ना, एना नहीं गाइड पड़तुन। कोई तो अपने घर के ले ले हेतै की। ठिठुआइ छी जार से हम। एना नहीं करी अबथुन। ठीक है, तऽ कहै हमे जे मैं के देह पसल के ओकरा तऽ खोजली फरबे करतै, बुझली? लेकिन हमरा देह पर से जे लऽ गेलै, ओकरा चिल्लर फटतै जे मैं ठुकरबा धऽ लेतै। कते जार होइया हमरा। केना बजर खसलै देह पर, लगल खेनरा उठा कऽ हमर खोइ दै छी, बजर खसि जेतै हमर। के जार ने कही खेनरा उठा कऽ। चल गे। नचनी भऽ जा भरि दे खेनरा लऽ जाय बला के। चलो, देखै छी जा। या देखही, देखी खेंडा कत्ता हम तोहर। हैं? हम घुरै छी दिल्ली दिल्ली खेंडा खोजे खातिर, आ यहाँ तक घर के बिल्ली लऽ कऽ खेंडा सुतल है, हैं? घिचा रे, जार होइया बजर। गा छौरी, गा फुलिया। है, के छी अब? अरे चलो ना, सरवा सुते के दिए ना। देखी, ई वा घुसिया लौ है खेंडा में। चैन से अपन गए सुते न दे। के तोरा लाज शरम नहीं होई है, हैं? ई जे खन्ना अजबार के दुनू प्राणी पड़ल छी आ हम सब ठिठुरि रहली हन, ई कोनो बात भेलै गे? तोरा ससुराल में रहे के चाही। अरे आके तऽ बउआ के जाय तू डिस्टर्ब कर रहल हन। ई तऽ बुझै छी कि घर में एके गो खेंडा है। भैया हो, जार लागै छलै ने से लो। ये तऽ जार लगै छल अहाँके तऽ अपना सासुर में रहती, गरम गरम खैती आ गरम आ गरम तू एला तऽ एला। सुनू ना। एक ने एकरा के लोकैली गे। अखन जे माय के देह पर से ई खेंडा घींच के लऽ एलियै या, माय के जखन मर जैथिन तऽ हमर साय कतऽ से सुख सरात पाइ लेतै, से ने कहू पहिने। मैं के देह पर से आँय? हम कहाँ घिचली? हम तऽ अहाँ के देह पर से न खेंगरा घिचली। आहा, तऽ हमरे देह पर से घिचलिए त अहाँ के दनाई नाम के चीज या लाज होला तनिको जे भैया भौजी सुतल छथिन आ केना हम खेंदा घीच के लबै छियै हाँ। देखियौ त आहा हम की जाने के लिए हमरा जहाँ देह सब पर जाके से- जेबै मतलब कि हमरा देह पर से तू सब खिंचलह या तोरा देह पर से ई सब खिंचलक हैं क्या खिजल गौ के क्या खिजल गौ तो देह पर अभी नहीं बजै छै कि खेंदरा हम तोरा सबके देह पर से आनलियो हन खींच के भले त कहलखिन ना कि जे घिचले होतै ने हिनका देह पर से ओकरा खुजली भऽ जेतै तू तऽ कहबे ना कली दवाई लेते 5 रुपया के खोजली ठीक भऽ जेतै कुछो ना हम जानै छी ला हमर खेंदरा हे माय रहै हाँ, ले जा चल हमर खेंदरा माय रहै देथु ना नहीं बाप रे बाप मर जा केहन माय जल्दी जल्दी बदमाशी का कर तो फिर से चल तू ससुराल ओकरा देले ना के ठंडा लगे लगैया खेंदरा खेंदरा करै छै ई के सब। संग ओ सुतै गई में गे गे तोरा ये बात ठीक बुझाई है हैं ये हमर बाप नाम की जे है जा से ठिठुर रहला तू ठंडा लगा चल आला छोड़ ना मैं दऽ देथु ना ना ठंडा हाय अहाँ नहि बुझै छियै बुढ़बा मरबा के मरि गेलखिन कहलखिन कि हम तऽ जाइ छियौ हमरा यादमे खेनराके समेट के तो रखिह तहियासँ हम खेनराके समेट के रखै छियै आ बुढ़बाके यादमे हम इएह ओढ़ि कऽ सुतै छियै ले केना दऽ दियौ ले तू रख ठंडा तू चाहे छै ना कि दूटा लाश घर से निकले आ केहन बात रख रख तू ठंडा नहि रे बेटा नहि एहन बात नहि बजी तू रख हमरा कनिया के सिपा मारते या हमरा पाला मारते आ तू चाहे छै ना कि हम मर जाए तो तू नहि रख ठंडा नहि नहि रे बेटा रख तू ठंडा तू रख नहीं नहीं सुन ना सुन ना ले ले बात के तू बुझ जे हमरा कुछ भ जेतौ तोर क्रियाक्रम के करतौ हाँ। आँय? तोरा कंधा के देतौ हाँ। बुढ़ारी में सेवा के करतौ करते आँय? जिंदा रहबो तब ना गे हाँ नीक बजै छै बौआ ल ल ले जा ला। ले जा हे लेकिन नीक से रखिए माटि नहीं लागे ए एकटा बुढ़वा के निशानी छै एकदम नहीं लगतौ माटि चलू मैं बैसाख महीना एकरा सरफ में धो देबै हाँ चलू चल चलो देखा लिया बुढ़िया के क्या नहीं इमोशनल भाव में बुढ़वा के बना लिया हाँ चल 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 गर्मा का सूता के बाप रे ठंडा लग गई है आबि गेलहुँ अहाँ सब कखन से हम सब बैसल छी तो यहाँ का बैसल है इंतजार हम करै छी कखन से लाउ खेंगरा लाउ हम और हम बुझै छलै कि खेंगरा यहीं पर एते घुरि फिर के अरे बाप आ ये त खेंगरा ही ले ला ना हाँ तू बिछौना पर अहीं के गरमाइले हम उठि नहि सकै छी हरगिज नहि हाँ उठू ना ये एक सर तऽ छोड़ू हम दोसर दिन सुतब। ई ई जगह पर घाट जगह बैसल छथिन हिनका दनाइ नाम के चीज छै जे भाई भौजाई हमर एतऽ ठिठुराइया अहाँके मलकाइन जकी बैसल छियै अहाँ सबके एको दिना हाँ? शर्म ई छन नहि है कि ननद- केकरा लाज लगतै ननद- किया हमर घर या अहाँके घर या हाँ ये हमर ई बाप के घर ता। ये हमरा जब तक मन होय तब तक रह तऽ बाप मदारी बियाह दान कऽ देलक तऽ जब तक घर है तब तक जा हो गया, चुप ना बाप रे कोती लाज शर्म होइए जे ननद ननदोसी दूरा पर आयल है खेंगरा दियो ना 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 दोषी ना आ सुनू ना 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 दोषी हमर परेशानी नहीं समझतै जे माघ महीना हमरा एगो गदिला हमरा हमरा तऽ अपने नहीं बुझल रहे बियाह जहिया हमर भेल तहिया तऽ मरबा पर ई बाते नहीं भेल रहे कि एके एकेटा खेंदा छै न तऽ जहिया मालूम भेल रहे हमरा मरबा पर तऽ हम बियाह कैंसिल करवा देने रहिती जे के एके गो कहल के आवेला से पूछिया ना पहले के कहल के आवेला यही महीना एकरा तो हैं अहाँ ने पूछिए रहते अपना से के घर- मंदोदरी बहिन ये अहाँके भैया हमरा घर पर करकट चढ़ जेता न तबे हम एतऽ से जेब नहीं तऽ हम नहीं जे जेब बौआ चाहे जतऽ हमरो बाप के घर है हमहूँ एतऽ ना, हमरा रहब नहीं लगैया कि हिनका घर पर कहियो करकट चढ़ऽ वाला छनि ई ई चाल रहतनि पेट पोसुआ वाला आ अथी गेंडा छीने छोनी करे वाला कहियो अहाँके घर पर करकट नहीं चढ़त ये भाभी एना किया अहाँ बजै आ चढ़ो चाहे नहीं चढ़ो अहाँ काल्हि खन चल जाओ या नहीं देबे चल चल भैया। चलू अहाँके जे मन में अबै से भैया करू। ठंडा दे दो ना दिमाग में ठंडा मार देलकै हन यौ दिमाग में ठंडा ठंडा मारि देख लियो हमरा मार दे से मार दे बाप लेकिन रे एकरा बाप। घर वाला के नहीं मारे ठंडा दुनिया दिमाग। घुमली एहन नहीं देखली एहन खबर नहीं देखली नहीं नहीं ठेंगना लाउ ना ठंडा हाँ, बाप रे। या या कुटुम अहाँके तऽ लाज होबऽ के चाही कम से कम उ गबल घाट छथिन तऽ अहाँके तऽ लाज होबऽ के चाही अहूँ लाज धो के अथी सिथुआ में पी लेने छी आयो भाभी आयो भाभी केहन बात आइ नंदोसी के कहीं एना कहीं ना कहलकै हन हम मर जाओ हमर सै मर जाओ हमर सास मर जाओ अहाँ दुनू के लेके हम हमर घर के अथी बचा यहाँ दोनों राज भोगतै आ वएह हम ई चाहबे सब करै चल दुनिया से ई छोड़िया वएह चाहबे करैया। नंदोसी सबके तऽ देखै छियै, ननद नंदोसी के जे आबै है कहाँ ना, रखै है, कहाँ कहाँ धरे, उ साह- कहाँ प्राण दऽ दै छै। आ अपन देह पर से चद्दर उतार के दू दऽ दे है। कखना दै छै जकरा विचार होइ दऽ दू छै। हम अपन वाला नहि। हाँ? दऽ दू हम छै ने अपन वाला, एकरा के सूद दे दे बनू। दे देना भैया। तऽ एकटा लड़किए वाला उ छी। निर्लज हो गेलै तऽ अहूँ भऽ जायब। नहि दे। ओ भैया। केना लऽ लै छै? दियौ। देखै छियौ, दे देना। केना लऽ लै छै? ओ भैया, दे देना। नहि ओ कहै भैया, छियै, ठंडा लगै नहि देबै। हो। हम नहि देबो ठंडा। ओ दे देना ठंडा में भैया। कछुआ है, दऽ दिअ ना। हम नहि देबो ठंडा। बारहम से नहि बारबै। दे देना। नहि दे। गेंदा दै छै। ठंडा उंडा के ठंडा दे, सौंसे तब नहि देह सरद दो। भऽ गेलै हौ। नहि दे। ठंडा लगल भैया। है। हम नहि ठंडा देब, कुछो ना। भऽ जायत लेकिन ठंडा नहि देब हम। हाँ। बाप रे। नहि दे। भैया। ये यहाँ भैया, ठंडा गोर हमरा लागै जान छी। है। नहीं ये। माँ के जार दऽ दिअ में। ना। अरे भौजी, ये भौजी, ये अहाँके देह तऽ ओनाहिते मोट है, ठंडा लऽ के की करबै ये? अहाँके परलाइसिस मार ले ये, जाउ ने अपना ये। ओतऽ, अपना ओतऽ जाउ। साग के कमाय ला घून लागल या। हाँ? दऽ दिअ ना खेला। देखै छियै, ननदोस के कहीं एना बोलल। ना केना आरती उतार उतार के बाजू नहीं नून देबे। तेल से ये दोस्ती नहीं दे। करब लेकिन खेनरा से दोस्ती ना। नहीं दे। दे दे भैया, गोर लागे। ए हे। ना भैया। ना अच्छा गए। भैया दे देना हौ। नहीं नहीं दे। ए भैया दे देना। लाश गिरा देबौ लाश। लाश गिरेबै तऽ खून के धार बह गिरा देबै जे कहि देलियै। जबरदस्ती जबरदस्ती। कोर्ट नहि देबै तऽ बुझै छियै। भैया, हाई कोर्ट तक छोड़ा। लऽ जायब ई बात के। के समझा हाइया देब? कोर्ट के सुप्रीम कोर्ट चलि जेबौ हम, चलि जेबौ हम। छोड़ गे। की हो गे? कथी लए एला तू? सब लोग सुति रहलै गाँव घर में आ तू टहल रहला हन। अरे बौआ, तोहर बाबू हमरा सपना में हाँ। बड बात कहलखुन, कहलखुन कि खेनरा जे जो तोरा देलियौ हाँ। से की केला, उघारे छै जो लऽ के आ खेनरा, ताहि दुआरे एलहुँ। हमरा दऽ दे हमर खेनरा दऽ दे, नहीं तऽ बड बात कहत सपना में, फेर बड जार होइया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। ई सब एहि दुनू के चलते भेलै एते। ई सब अहाँके चलते भेल। हमरा चलते? अहाँ जे हमरा छोड़ि देती खेंडा ओढ़ले सुतल तऽ एते तऽ नहि जानत रहए कोइ। सुनियौ ने। गे तू जे हमरा समझाबै छ से हम पागल छी गे, पागल छी। तू जे रहिते ससुरारि में तऽ हमरा सबके दिक्कत होय। से ने। आँय माय के देर देह पर लेले खींच के खेंडा, तखन तक तऽ सुतल दुनू प्राणी हम जोड़ि कऽ। तोरे दुआरे एते टाइम लागल हन आ बकतूत भेल हन। हम भरि राति कठुआ के दुनू प्राणी छी। अरे ओ सब छोड़ू, आब जे भेलै से भेलै। कहावत में नहि है कि जैला भिन भेली से भेली बखरा। गे मगिया, चल दुनू प्राणी सुते ला, हम जाइ छी अपन बोरा में घुसि के उहे में आराम से हम सुति रह, कैसे गुजर काटि लेब ठंडी के। चल तू अपना जगह पर चल चल। आ तू बिना मतलब के हमरा जगा देला। आँय केहन चिकन छलियै ओहिमे घुसि गेल, हम ओहिमे की एक जगेलियै? रत्ती छिपा नहि लगै छलै। नसीब तऽ हमर फूटल यऽ के घर में हमर बियाह दान भेल। न सुत के अपना बिछाना पर जाइ छी हम सुते, जाउ ने अहाँके जे मन में कर। बाप रे, ये छिपा मार देत रे। ऐ अहाँ सब कथी ला टुकु टुकु तकै छी? आप देखलियै नहि कि माँ के जाड़ में खेंडा के कते बड़का महत्व है? ताहि दुआरे कहि रहल छी कि खेंडा या कमल जुगता के राखू आ ठंडा से बच कर रहू, तखने ने अहाँ जिंदा रहब आ अपना बाल बच्चा के ठंडा से बचा के राखू। बुझलहुँ कि नहि? नहि तऽ अहिना जे है अहाँके दिक्कत होत जहिना हमरा भेल हन। बाप रे, फेर सिपा मारि देत रे बा। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।